इन तस्वीरों को गौर से देखिए। बिहार के दरभंगा से आई बेहतरीन तस्वीर। कहते हैं कि बिहार में कुछ भी हो सकता है। कोरोना के बीच एक गरीब किसान की पत्नी ने 3 बच्चों को एक साथ जन्म दिया। एक बेटा 2 बेटी। जन्म दरभंगा के निजी अस्पताल में हुआ। जच्चा और बच्चा दोनों स्वस्थ हैं। उत्तर प्रदेश के बाराबंकी में एक महिला ने 5 बच्चों को एक साथ दिया था जन्म। वहीं जयपुर से भी खबर आई थी, एक 25 साल की महिला ने एक साथ 5 बच्चे को जन्म दिया था। वहीं कुछ महीनों पहले साउथ अफ्रीका से खबर आई थी, एक साथ 10 बच्चों को महिला ने दिया था जन्म। हैरत करने वाली खबरें आप मिथिला जन जन की आवाज के इस विशेष कवरेज में देख रहे हैं। बिहार के दरभंगा जिला के मझौलिया पंचायत की रहने वाली एक महिला ने 3 बच्चों को दिया है जन्म। उनको पहले से ही एक लड़की है। महिला को वैसे ही भगवान ने छप्पर फाड़ कर दे दिया है, लेकिन अब महिला के परिवार वाले खुशी के साथ दुख भी व्यक्तित्व कर रहे हैं कि बच्चों का लालन पालन कैसे होगा। सरकार से गुहार लगा रही हैं, इलाज में लालन पालन में कुछ मदद करे सरकार। वैसे तो मेडिकल साइंस में इस तरह के मामले को क्वाड्रुप्लेक्स कहते हैं, जिसमें 3 बच्चे, 4 बच्चे, 5 बच्चों तक भी देखा गया है। वही एक साथ 3 बच्चों को देखने के लिए अस्पताल के बच्चा वार्ड में लोगों का भीड़ उमड़ पड़ी। हर 2 मिनट के अंतराल पर तीनों बच्चों ने लिया जन्म। बड़ी लड़की का नाम साक्षी रखा गया, बेटे का नाम प्रियांशु, तीसरी बेटी का नाम मीनाक्षी। 3 बच्चों की मां खुशबू झा ने हमारे संवाददाता से बात करते हुए बताया कि बेटा बहुत कमजोर है, शीशे में रखा गया था। देवना करथिन बच्चा आराम से करथिन। ओ बेटी ओ है बड़की बच्चा आ हिनका बेटी एक गो। एहि पर से भगवान दै। नहीं उठेगा ई छोटका नहीं उठेगा। आज आपको 3 बच्चा हुआ है। लड़का है कितना और लड़की कितना है और कब हुआ, कैसे पता चला, ये सब बताएं। एक एगो लड़का छै, 2 लड़की छै। आ मतलब हमरा नहि होइ छलै बच्चा, इलाज करेलियै तऽ बच्चा भेलै, ताहिमे बहुते पाइ लगलै। आ एक एगो लड़का, एगो लड़का 2 लड़की छै। तकरा परवरिश केना कयल जेतै, की कयल जेतै, से सब हमरा लॉकडाउनमे हसबैंडके काज छुटि गेलै तऽ ओ पैसा तैसा तऽ रहै नहि छै। आब जे भेलै हन, आब देखियौ सरकार मदद करथिन कि नहि आपको करथिन। कब पता चला कि 4-3 बच्चा है तीसरा आपके पेट महीना में? तीसरा महीना में पता चला। फिर क्या किए, कैसे, मतलब कहाँ चेक किए? सोनोग्राफ किया, सोनोग्राफी किया था, उससे पता चला था जो 3 बच्चा है। से हमरा पता चलल जे 3 गो बच्चा छै तऽ चिंता भऽ गेल जे केना खुएबै, केना पिलेबै, केना रखबै, केना दूध पिएबै, केना कऽ सुतेबै सब गोटा। तऽ हमर माँओ कहलखिन, हमर सासो कहलखिन, हमर दियादनियो सब कहलखिन कि जे अच्छा एहि लए कोनो बात नहि छै, होइ छै 3 गो बच्चा आ 3 बच्चाके लोक सम्हारि लै छै, से हमसब सब गोटा छी, हमसब सम्हारि लेबै। तहन जाकऽ हमरा कनि चिन्ता कम भेल, नहि तऽ खूब चिन्तामे हम पड़ल रहै छलहुँ आ तकलीफ होइ छलै हरदम, नहि उठल होइ छलै, नहि बैसल होइ छलै। आ घरवला अच्छा, जो पतिदेव छे तहाँ, मतलब जब पतिदेव हैं आपके, वो उनसे क्या बात हुई जब पता चला कि 3 बच्चा है, तो फिर वो क्या बोलते थे आपस वो में? बोली जो होने दीजिए। अच्छा। हमको चाहिए 3 गो बच्चा। अच्छा, खुश थे वो भी? हाँ, खुश थी। अच्छा, तो जब से बच्चा हुआ है तब से जो देख रहे हैं काफ़ी भीड़ है, कहाँ कहाँ से लोग आ रहे हैं? आदमी सब जखन से सुनलखिन हन तखन से सब गोटा आबै छथिन देखै लए। हमरा तऽ देहमे बहुत कमजोरी यऽ, हमर शकल तऽ देखते छियै अहाँ सब। तो कैसे क्या कर रहे हैं आप, कैसे दूध पिला रहे हैं, कैसे यहाँ मैनेज कैसे कर रही हैं? 3 आदमी से मैनेज कर रहा हूँ, बेरा बेरी बारी बारी सबको दूध पिला रहा हूँ। अच्छा। सबको बारी बारी। अब दूध में भी बहुत पैसा लग रहा है। कौन सा दूध है, मतलब जो आप, हाँ, कौन सा दूध? डॉक्टर जे लिखलखिन से पियाबै छियै दूध। अच्छा, डॉक्टर जो कहलखिन। हाँ, 700 के एगो डिब्बा दै छियै। तो डॉक्टर क्या बोले जब बच्चा हो गया उसके बाद, डॉक्टर क्या बोले? डॉक्टर बोले जो डिब्बा वाला दूध पिलाइए, नहीं तो गाय का दूध पिलाइए। अच्छा, गाय का दूध पिला सकते हैं। अच्छा, तो अभी तीनों बच्चा स्वस्थ है? नहीं, एक दू लड़की स्वस्थ है, लड़का कमजोर है। अच्छा। शीशामे छलै, शीशासँ 5 दिन शीशामे रहलखिन आ 5 दिनके बाद 6 दिनके बाद शीशासँ निकालि कऽ देलखिन। अच्छा। तैयो बहुत कमजोर छथिन। डॉक्टर क्या बोले? डॉक्टर बोले फिर दिखाने के लिए बोला, आने के लिए। अच्छा, फिर आने के लिए बोला है। 29 तारीख को। अच्छा, तो सरकार से क्या मतलब चाहिए आपको? सरकार से हमको उम्मीद है जो 3 बच्चा को भोजन दीजिए, खाना दीजिए, कपड़ा दीजिए, पढ़ाने लिखाने के लिए पैसा दीजिए, परवरिश करिए, सरकार से हमको ये उम्मीद है। तो ये बताइए कि तीनों बच्चा में से बड़ा कौन है, छोटा कौन है, ये सब कैसे पता करते हैं? बड़ा एक लड़की है, उसके बाद एक लड़का है, फिर लड़की है। तो बड़ा जो है उसका नाम क्या रखी है? बड़ा के नाम क्या? नाम रखे हैं कि नहीं रखे हैं? साक्षी। अच्छा, बड़ा वाले का? बड़े वाला का। आप नाम भूल गए हैं? नहीं, साक्षी। अच्छा। आ प्रियांशु। हाँ। मीनाक्षी। हाँ? मीनाक्षी। अच्छा, मीनाक्षी। तो बड़ा जो हुआ था उसके बाद बेटा हुआ? हाँ, बड़ा एक लड़की हुआ। अच्छा, हाँ। उसके बाद लड़का हुआ। अच्छा। उसके बाद फिर लड़की। अच्छा, मतलब तीनों थोड़ा दूर, कितने कितने देर के बाद हुआ था? 2-2 मिनट के बाद हुआ था। अच्छा, क्या नाम है आपका? खुशबू देवी। गांव का नाम? मझौलिया। अच्छा, प्रखंड? हायाघाट। हायाघाट। हमर बहिन छै छोटकी, ओकर नाम छै खुशबू। ओकरा 3 गो बच्चा भेलै, हॉस्पिटलमे छलै। 3 गो बच्चा भेलै तऽ ओकरा शीशामे लड़काके राखल छै, लड़की सब ठीक छलै। ओतहि हमसब 7 दिनसँ छलियै, ओतहि छठी भेलै। तऽ 7 दिनके बाद 7वां दिन नाम कटलकै। तऽ ओतऽसँ आबै छलियै तऽ टेम्पू केलियै, टेम्पू केलियै तऽ दोकरी चौकपर आबि कऽ आ टेम्पूके टेम्पू ठोकि देलकै। 3 गो बच्चा छलै, अपने छलियै, हमर माँ छलै। तऽ हमरो माथामे चोट लागि गेलै, माँओके चोट लागि गेलै आ हमर बच्चोके चोट लागि गेलै। आ 3 गो बच्चा भगवान दयासँ, महादेव दयासँ रक्षा केलखिन, महादेव सहाय भेलखिन। हमर बच्चा सब ठीक छै। हमरा माथामे कनि चोट बेसी लागि गेल आ माँओके चोट लागल छै। हमर छोटका बौओ छलखिन तऽ फेका जैतै लेकिन बचि गेलै, हाथमे बौओके हमर चोट लागल छै। 5 सालके हमर बौआ छै। अच्छा, तो मतलब पूरा टेम्पू का एक्सीडेंट हो गया? हाँ, पूरा टेम्पू के तोड़ि देलकै टेम्पू वाला, ओ दारू पीने छलै। अच्छा, टेम्पू वाला। हाँ। अब भाग गया? हाँ, अब भागि गेलै। अच्छा, तऽ ई रुका नहीं? टेम्पू वाला पेशेंट के देखऽ लगलै। अच्छा। ई टेम्पू वाला रुकि कऽ, तब तक ओ टेम्पू वाला पीने छलै, हुरा कऽ भागि गेलै। तऽ टेम्पू पर हमरा आरके छोड़ि देलकै, कहलकै अहाँ सब चलि जाउ। आ हम देखै छी ओ टेम्पू वाला के। अच्छा। मोटरसाइकिल से टेम्पू वाला गेल। अच्छा, तो मतलब जो छोटा छोटा बच्चा है 3, वो उसी में था? हाँ, उसी में था। और सब ठीक है? कोई हाँ, किसी को बच्चा चोट सब नहीं ठीक लगा? छै, परसेंटो ठीक छै। अच्छा, तो उसके बाद फिर क्या हुआ? उसके बाद कैसे घर आए आप लोग? तो दूसरा टेम्पू के लिए। अच्छा। ओ ओकर फेर 400 रुपैआ लेलकै तऽ घर एलियै। ओतऽ जे रहलियै तऽ बहुते लोक सब करामे लोक लागि गेलै, बहुते लोक सब पूछै छलै कए गो बच्चा भेल, कए गो बच्चा भेल, से सब बहुते लोक सब पूछऽ लगलै, अच्छा लगलै, देखऽ लगलै। ओतऽ सामान सब सब छिटा गेलै तऽ सब अथिये सब पब्लिके सब उठा कऽ देलकै। क्या नाम है आपका? चांदनी देवी। जे से भगवान देलनि, एगो पोता देलनि आ ताहिके बाद 2 गो देवी दाइ देलनि लक्ष्मी, तऽ ओहि सबसँ हम बहुत खुशी छी। छी हम एगो पोता मंगलियनि, आइ 10 सालसँ होइत होइतमे एगो पोता भगवान देलनि, ताहि पाछू 3-2 गो पोतियो भेल। लेकिन हम तऽ छी एतेक बच्चाके केना पोषण करबै, केना भरण पोषण हेतै से तऽ आब अहीं सब ने करबै। लेकिन बच्चासँ हम बहुत खुशी छी, कोनो दिक्कत नहि, बच्चासँ बहुत सुखी छी हम। बाबू की करै छथिन बच्चाके? बेगारी करै छै बौआ, बेगारी कऽ कऽ नून रोटी कहुना कऽ चलै छै बम्बइमे। फेर की केना भेलै? आब कत ने जे मे से बच्चाके छठियार भेलै आ बहुत कमजोर बच्चा छै। बच्चा जे छै से शीशामे 6 दिन शीशेमे रहलै, बहुत कमजोरी छै। तऽ हमसब एलहुँ, छुट्टी भऽ गेलै तऽ घर, लेकिन एकर भरण पोषण केना? हॉस्पिटलसँ आबैत रहियै ने तऽ हमरा सबके बाटेमे घटना भऽ गेलै, लेकिन भगवानक भरोस केना बचि गेलियै सएह बहुत भेलै। कहुना बचि कऽ चलि एलियै तऽ ओहि गाड़ीसँ, दोसर गाड़ीसँ तऽ बहुत रहै दिक्कत ओहिमे, तऽ बचि गेलै, बालो बच्चा बचि गेलै। कहाँ भेल छलै, की भेल छलै? बचि गेलियै, सबके चोट भयंकर लगलै। की भेल छलै बढ़िआँसँ कहियौ, की भेल छलै, कतऽ भेल छलै एक्सीडेंट? हैया देखली के पाछूमे, मंदिरके पाछूमे। कोन से गाड़ी भेल। सँ? ओ गाड़ी जाइत रहै बाजार आ हम अबैत रहियै देखलीमे, आ एके बेर तेना मारलक जे गाड़ी चूरी चूरी कऽ उड़ि गेलै। सब लोक करमान जमा भऽ गेलै जे बाप बच्चाके तऽ नहि किछो भेलै चेतनके, लेकिन बच्चा बचि गेलै। चेतन सबके चोट बहुत लगलै, लेकिन बच्चा बचि गेलै कहुना कऽ। बच्चा बहुत कमजोर छै। के सब छलै टेम्पूमे? टेम्पूमे छलियै हन 5 आदमी। एगो पुतहु छलखिन, पोता छलनि हुनकर, आ नानी छलै, मौसी छलै, 3 गो बच्चा छलै हन। आर किछु। की नाम भेलै अहाँके? हमर नाम इन्द्रमुखी ओझाइन भेलै। गाँव? गाँव तऽ हमर एतऽ ने कि नैहर? गाँव के नाम की भेलै ई? मझोलिया।